आइ काल्हि के मौगी सबके घोर में आटा नहीं रहते तकर परवाह नहीं छै, लेकिन मोबाइल में डाटा चाहबे करी। हमर बहू कहलक 350 के रिचार्ज करा दिअ, नहीं करा देलियै हम रिचार्ज, ताहि दुआरे लड़ाई कऽ के ई नहिरा भागि गेल हन है, आ सारा काम हमरा करऽ पड़ैया। सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे, रात को तुम आराम करोगे, प्यार। ओह अब भाईजी ये होते छलखिन। हाँ बुझा हम नहीं हम देखलियै। कनिया बर्तन धुऐ छियै। अच्छा अपने सब बर्तन बासन किया? दीदी कहाँ गेलन से? की कहै छी कनिया, हमरा से लड़ाई कऽ के ई नहिरा भागि गेलै हन। बुझथुन केहन छथिन दीदी जे लड़ाई झगड़ा कऽ के केना छोड़ि कऽ नैहर भागि गेलैया। ई कनिको नहि सोचलकै जे हम जाइ छी तऽ फेर हमर घरवला केना के रहत, केना के खाइत पियत, केना के बनेतै। आँय कनिको नहि सोचलकै अपन घरवला के बारे में, आ छोड़ि कऽ चलि गेलै हिनका। की कहै छी, आइ भुखले काम पर गेल छलहुँ, तोहन आब एलू काम पर से तोहन बर्तन माजै छी तब खाना ताना बनायब। बड़ा दिक्कत होइत होतन नहि? आब दिक्कते होइ छै तऽ की करू? मर्द भऽ कऽ खाना पीना कखन बनेथिन, फेर कखन काज पर जेथिन, फेर काज पर से थक्कल हारल अयथिन तऽ फेर राति के खाना बनेथिन, बड़ा दिक्कत होइ। थाकै छी तऽ राति के दानो नहि बनबै छी, एगो लिट्टी मंगा लेलहुँ, खा लेलहुँ आ सुति रहलहुँ, की करू? गे माय गे माय, लिट्टी समोसा से कहीं पेट भरले हन? आँय लोक सब पत अन्न दालि भात खेला तब जाकर पेट भर छै कि लिट्टी समोसा से पेट कहूँ भरलै? की कहै छी कनिया, टेंशन से हमरा ब्रेन फाटल जाइए। केना ने टेंशन होतन? आँय अकेला मर्द भऽ कऽ घरो के देखथिन, बाहर काजो देखथिन तऽ टेंशन तऽ होबे करतन ने हिनका। कखनो कखनो मन करैए छोड़ि छाड़ि के चलि जाउ आर्केस्ट्रा में आ लड़की सबके साथ में के डांस तांस करब अपन। नहीं भाईजी नहीं, एहन काज कखनो नहीं करथिन, नचनिया सबके साथे नहीं जैथिन। माय के माय दुर्गा पूजा में जे आयल रहे अपना गांव में 14 गो नचनिया कलकत्ता से, से गांव से 3 गो छोरा कुड़हार के लऽ कऽ चलि गेलै, आ तीनों छोरा आइ तक घुरि कऽ कहाँ एलै गांव में से पता नहीं की केलकै नहीं केलकै। बंगलिया सब कोन जादू मारे छोरा मर्द वापस से नहीं जाए। की करू कनिया, माथा तऽ अपने हमरा खराब रहैया, के खाना बना देत, हमरा भूख लागल रहैया। कहथिन तऽ हम बना देबै, ओहि की छै, 5 रोटी टिका दऽ देबै तऽ की भऽ जेतै? कोन तरकारी 5 रोटी धऽ कऽ दऽ देबै, खा लेथिन भरि पेट। चलू कनिया, सामान सब देखा दै छी आ कनि बना देब कनि। अच्छा ठीक छै, चलो चल चलो ने बना देल करबै, की भऽ जेतै तऽ कनि कैला से हिनका हम खैर थोड़ी ने जेबै। नहि नहि, और नीक बात छै। दैया गे, देख देख, सासुर छोड़ि कऽ एहिठाम आबि कऽ पेटकुनिया लदने छै। गे गे की भेलौ कहबे? गे पाहुन एहिठाम असगरे हेथिन, असगरे सबटा काज करैत हेथिन, आय आ कनिकबो तोरा चिंता फिकिर छौ आ तो भागि कऽ चलि एलियै। आयो बुढ़वा, हमरा कथी के चिंता फिकिर रहते? आ ओकरा चिंता फिकिर है तनको। हमरा मोबाइल में डाटा खत्म भ गेल आ कई दिन से कहै छलियै हमरा मोबाइल में डाटा भरवा दिया, डाटा भरवा दिया, 80 बजे खसो हमरा मोबाइल में रिचार्ज नहीं करे छलै। देखो त कनको औरी से कुछ घस कई है, आ नहीं घस सकते त हम केना रह? तोरा त पते है बाबू, कुमार में हमरा मोबाइल में के रिचार्ज खत्म हो जाय छलै त हम 2-2 3-3 दिन खाना नहीं खाय छलियै, जब तक तू मोबाइल में रिचार्ज नहीं करे छला जब तक। हे भगवान, हे भगवान, अब केना एकरा हम बुझाबियै? गै गै एकटा बात कह, एहिसँ पेट भरतौ? मोबाइलसँ पेट भरै छौ? बाबू एगो बात सुन ल, हमरा खाय ला नहीं देते 3-4 साँझ त चलते, मगर हमरा मोबाइल में डाटा रहे के चाही। हाँ हम बगैर मोबाइल के हम तो जिंदा रहबे नहीं करबे, हम तो तुम तो चटपटा के मर जबे। गै गै त तो नहीं जेबही? नहीं बाबू हम नहीं जेबै, तू कहू ओतऽ से हमरा मोबाइल में डाटा भरतै, हम मोबाइल के घसकबै, मोबाइल घसकतै, यूट्यूब देखबै, फेसबुक देखबै, इंस्टाग्राम देखबै आ नाच के 2-4 गो रील हम अपना मोबाइल में देबै आ तब जाके हम जेबै, ना तो हम ओना नहीं जेबै, से पहिले कहि दै छियै। हाँ देखियौ देखियौ, हे भगवान हे भगवान, कखनो जे छै से ओ पहुनमा जे छै से डाटा भरेतै? हमरा नहि लगैए जे भरेतै। आइ काल्हिके जर जनानीके केहन बीमारी धऽ लेलकैए, घरमे आटा भले रहए नहि रहए लेकिन मोबाइलमे डाटा चाहबे टा करी। आ हमरा नहि लगैए जे पहुनमा जे छै एकरा मोबाइलमे रिचार्ज करतै, नहि करतै, नहि छोड़ी जेतै। देखियौ एहिमे मटर यऽ, एहिमे मूंग दालि यऽ, एहिमे चना दालि यऽ, एहिमे चावल यऽ, एहिमे आटा सब यऽ, सारा सामान यऽ। अच्छा कोनो चीज के हमरा कमी नहि यऽ, जे कहै छलै से तुरंत हाजिर कऽ दै छलियै सामान सब। सएह कहथुन तऽ भाईजी अते जोड़ चित के दै छथिन ने, तैयो केना हिनकर बहु भागि गेलन? हमरा सबके अगर ओते जोड़ चित के देतऽ 7 गो सएह कऽ लेबै। अरे तोरी बहिनी, सात गो सएह कऽ लेबै समरत। अरे रखो के थोड़े छै, हम तो सामान तऽ कहलियै कि एते जोड़ चीज के देते तऽ कह लेबै। हाँ चलू ने, आलुओ देखा दै छी, घर में आलुओ सब छै। घर में छथिन आलू? हूँ, हम एकदम स्टॉके कऽ के राखै छी। कतऽ चल? हैया एहि घर में जाउ ने, देखा। देखियौ कनिया, चौकी तर पूरा आलू भरल छै। गे my, गे my, बुझथुन तऽ 6-6 महीना के आलू खरीद के राखि ले छथिन। हमरा किया हेतै? आ कट्ठे आनि के दऽ दै छियै, बना बना अपन खाइत रहतै रंग बिरंग के। चलू, आ सब चीज तऽ देखाइए देलू। हाँ। अहाँ बना देबै। एगो बात कहू? आँय? अकाउंट में ने 1200 रुपैआ छै, 1200 तऽ अहाँके निकालि कऽ हम दऽ देब। ई हमरा कथी लए देथिन पैसा? अहाँके खर्चा करै दुआरे देब पैसा। ओ अच्छा अच्छा, बुझो ई कोने कथी लए छथिन? बहुत दुआरे करै छियै, सेवा सब करै छलै, मालिश तालिश करै छलै, कपड़ा लत्ता सब खींच दै छलै। एहि दुआरे हमरा रातिके नींद नहि होइत रहैए। भरि राति इंतजार करैत रहै छी कखन आबे से। बुझता कते बेला ला भेल छै, जेना धिया पुता माय बेतरा ठुनकैत रहै तेनाहिते ई बहु बेतरा ठुनकै है के। आँय, की करिए, बड़ा याद अबै बेचारा के बहू के। आँय, लेकिन हम की कर सकै छी? हम तऽ बस खाना पीना बना देबै, ओहिसँ ज्यादा कुछो नहीं। कहलन भाईजी। ओ करिया। बर्तन जे छोड़ के एलखिन, जाथुन ने बर्तन बासन धो के लाबथुन ने, एक बाल्टी पानि आनि देथुन, हम खाना सब से हिनका बना ठीक छै। देबै। कनिया, हम आनि दै छी, बर्तन आनि दै छी आ पानि सब आनि दै छी। ठीक छै, कनि जाउ। बना देब तऽ। गे दाय, गे दाय, अगर नहीं हाँ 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 करिए तऽ बहु हमरा बना लेत तो देखो खुआल मनसा छै। बना दै छी एकरे पहिले, तकर बाद जाके अपना घरमे खाना पीना बनेबै। लेकिन की बनैए की? लेकिन जे बात है, बेचारा बड्ड भोला भाला सुधा बुधा है, केना कऽ अपन मौगी ले आ हर चीज जोड़ चीज कानि कऽ धऽ कऽ रखने है के आइ के हमरा बहू के कोन चीज के कमी नहीं हुए। आ सेहन मौगी केहन है के, केहन एकर मौगी छोड़ि कऽ भागि गेल है। हमरा आरके से जे कहियो आनि कऽ दितै कुछो, शौख लगले रहि गेल। साड़ियो सब पहिरै छी नहि हरे के, चूड़ियो पहिरै छी नहि हरे के, सब कुछ नहीं हरे के। नहीं होते तऽ बच्चो लऽ जेबै नहीं हरे से हम। जा, ई की बजा गेलै? एक काम करै छी, कनि कनि सब सामान निकालि कऽ अपना घरे धऽ अबै छी। हाँ, भाईजी गेलखिन कल पर बर्तन माजे, हुनका अखन टाइम लगतै। मटर के जब फुला कऽ छोला बनेबै तऽ बड़ा सुंदर लगतै खायमे। चाउर कतऽ है? गे माँ, गे माँ, के कते चाउर है गे! के तैया, के तैया रोटी खाए पड़े दिन रात हमरा अपना घर में। इएह में से चाउर धो लेबै चिकनी निकालि कऽ, सबसे चिकन। बाबू रो बाबू, आ हूँ मटर के डब्बा, दालि के डब्बा, तेल कतऽ छै? नहि, पहिले ई सब धो लेबै छी, तकर बाद तेल लऽ जेबै, नहीं तो कोई देख लेतै बेकार में। या या, हे भगवान, मुझे इतनी खुशी मिला है कि मैं रोक नहीं सकती हूँ, रोक नहीं सकती हूँ। या या या। कुदले कुदले, तोरा खुशी मिललो आ गए छौड़िया, गए गए, तोरा खुशी मिललो आ, हमरा तऽ दुख भेटल हा, गम भेटल हा। या हे भगवान, आखिर के मर्दा मोबाइल में रिचार्ज कराइए देलकै, यूट्यूब चलै छै, चलै छै। या या, अब तो हम नाच नाच के इंस्टाग्राम फेसबुक पर वीडियो डालबै। मर्दा हार गेलै, हम जीत गेलै, मोबाइल तो रिचार्ज करा देलकै। गए धोछी, गए निराशी, तो कुदै छै गए। गए, ई रिचार्ज तोहर सैन नहि करेलको, ओ तऽ हम करेलियो। एहि दुआरे करा देलियो कि यदि नहि करा देतियै, नहि करा देतियै तऽ हमर दरवाजा नहि छोड़त रह, एहिठाम पेटकुनिया लदने रहितै। कहुना एहिठामसँ जाय, ताहि लऽ कऽ दोसरसँ कर्जा पैसा लऽ कऽ तखन एकर डाटा भरा देलियै। कहुना एहिठामसँ भागय, कहुना भागय। कहलियै बाबू, हम जा छियै आब। गे बौआ, वएह हम सोचै छलहुँ जे की करी नहि करी। करे तो कोन बात है, अब तो हमर गोला हमर मोबाइल रिचार्ज करा दो हमर सोना बाबू। आ अब तो हम चल जेबे, एतऽ खेला रहू। आ बुझाक बुझाक, रिचार्ज जे नहि भेल छलैया तऽ 100 गैर जे हइ से सैक पड़ै छलै, 100 गैर। आँय, आ हम जे रिचार्ज करा देलियै तऽ ई बुझै छै सएह करा देलक, आ तखन कहै छै सोना बाबू, राजा बाबू। आँय, बड़ चिकन हमर से। अपने स्या खातिर सिंदूर करूंगी, अपने स्या के मैं चरणों में पूजूंगी, अपना स्या खातिर जिंदगी दे दूंगी। बुझाक सब अपन सैये खातिर ने सैनूर करै छै, ससुर के खातिर तोरे थोड़े करै छै। आ इहे लगैया सनकि गेलियै, सनकि। हाँ बाबू, हाँ। बाबू कहलियै कि हम जाइ छियै, एतऽ रहि कऽ की करबै? एतऽ रहला से हमर घर दुआर हुआँ केना होतै, नहि होतै, हमर घरवला कथी खाइत होतै, नहि खाइत होतै, हमरा टेंशन होइए। हम जाइ छियै, एतऽ नहि रहबो हम। खाइत कथी लए जेबै, कथी लए जेबै गई? ओही मनसा लग जेबै जे रिचार्ज नहि करा दै छौ। एक नंबर के कोढ़िया छौ, एक नंबर के काम चोर छौ, एक नंबर के बंठा छौ, बुझली ना? बाबू खबरदार जे हमरा घर में लाके बंठा कब। हमर उहे स्याह जे हमरा मोबाइल में रिचार्ज करवा दैया। आप कहबै घर वाला के यौ 100 200 वाला रिचार्ज नहि करू, एके बेर 999 वाला रिचार्ज कर दू से 6 महीना चलते। हाँ बाबू। के बौआ, हम तऽ कहै छौ बाबू नहि जो। हम जबै हो देखी, बाबू। देखी। हम नहि एतऽ रहबो, हमरा से नहि रहल पार लगता। हाँ। भगवान कहुना पिंड छोड़ दिया, कहुना पिंड छोड़ दिया। अकाले बाबू आशीर्वाद, आशीर्वाद। आ हम चलै छियो। हट, हटा रास्ता। हट, देखी। हटा। हे भगवान, एकरा सद्बुद्धि दियौ, सद्बुद्धि दियौ जे सब दिन ये सासुरे में रहै, ओहिठाम रहै, हमरा कहुना कऽ एहिठाम पिंड छोड़ने रहै। निया, खाना बनलै? जी भाईजी, अखन कनि नहि बनलै हन, बनबिते छियै, बुझलखिन? अखन नहि बनलै? आ नहि। बहुते टाइम भऽ गेलै, 8:30 बाजै छै। 8:30 बजे छै। गदाइ गदाइ, अब की कही मनसा के हम कि चोरा चोरा के सामान अपना घर लाए छलियै, तमे टाइम बीत गेलै। हे भगवान, नहि अहाँ भाईजी बना देबै, आब जल्दी जल्दी से बना देबै हम। कनिया कनि जल्दी बना देतियै तऽ खेबो करितै, भूख बड जोर लागल यऽ। अच्छा अच्छा, बात एहन टाइम एहि दुआरे लगे है कियाकि हम स्टाइल में खाना बनबै छी। स्टाइल में बनबै छियै खाना? हाँ। कोन स्टाइल में बनबै छियै? कि डिस्को डांस वाला में बनबै छियै? आप देखथिन ई सब जे होथिन, जे कि सिंपल से भात बना लै होथिन, होते कि नहीं? हाँ हाँ। लेकिन हमर बनावे के तरीका अलग छै। पहले की केलौ कि एके बेर चाउर आ पानि टोकरी में धऽ देलौ। फिर वएह टोकरी में का चाउर पानि की केलौ कि उझल के अगिया में धऽ देलौ। हाँ, फेर से टोकरी में दोसर पानि दै छी। अरे तुरी के तन्ना बनबै छी अहाँ खाना? आ फेर ओहि दोसर पानि में जे चाउर निकालने रहै छी टोकनिए में से फेर वएह में दै छियै। फेर टोकनिए में दऽ दै छियै ओ खाना? हाँ। ई तऽ दोसरे तरीका के देख रहल छी खाना बननाइ। आ तब ओकर बाद की होय है कि कनि कनि सीज जाइ है ना चाउर, तब इएह में दालि धो दै छियै। तुरी के उहे में फेर दालिओ दऽ दै छियै? हाँ। कच्चा दालि? हम दू गोबर हम किया खराब करिएगा? और ओतबे नहि, ई जे साग बनबै छियै ना, फेर वएह में धो देबै। ए अहाँके जते लूरि यऽ तते हमरा कन्या के कहाँ छै। हमरा हाथ के खाना खा के देखथिन ग, बड़ा नीक लगतन। अहाँ तऽ एके गो टोकनी में रह के सब चीज बना लै छियै, रंग बिरंग के देखै छी। तो कोइला हम तीनटा बर्तन खराब करिए ओइला? ई बढ़िया बात करै छी। कथी लए तीन तीन गो बर्तन माजे के काम रहतै? एके गो बर्तन मजला से भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहलियनि जा ने हम बनबै छी। हम जाइ छी, कनि आराम करै छी, बड़ थाकि गेल छी। ठीक छै ने, आराम करथुन। ठीक छै, बनाउ कनि। हम बनबै छी। गे माय, गे माय, ई मन अंगना में चलि एलै। आब हम की करियै? सब सामान तऽ धयल छलियै एकरा घर से अपना घर, दालि रे, चाउर रे, तेल रे, फल्लामा चिल्लामा, लेकिन एगो आलू बचल छलैया। कहुना कऽ कऽ हमरा एक बोरी आलू पार करके एकरा अंगना से अपना अंगना, हाँ, तब जाकर 1-2 महीना आराम से चलते सब राशन पानी। ए भौजी, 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 कते खन से अहाँके हम हल्ला करि रहल छी, अहाँ सुनबो नहि करै छी। नहि सुनै छलियै हम, तऽ कहै छलियै जल्दी जल्दी झटकले घरे चलि जेबै, ताहिके चलते। कतऽ चलि गेल छलियै? ये बौआ, कथी कहू, नहिरा चलि गेल छलियै, तऽ हम कहाँ छलियै ये? बुझा, ओनी अहाँ नहिरा चल गेलियै नी भैया तेसरे कांड कऽ देलक। आ ई कोन कांड कऽ लेलकै? की कहू भौजी, अहाँ चलि गेली नैहर आ भैया एम्हर दोसर बियाह कऽ लेलक। की कहलियै, दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ, दोसर बियाह कऽ लेलक आ पूरा गांव के लोग हंसिया। गेदाइ गेदाइ, मर्दबा के अपन स्वामी मानै छलियै ये, भगवान मानै छलियै, से मर्दबा जाके दोसर बियाह कऽ लेलकै। हम बेकारो जा रहल छी सासुर, हम घुमि कऽ चलि जाइ छी नहिरा, चूड़ी वैसिक बाबू के आगू में फोड़ि लेबै आ मुसमात के जिंदगी ओतै बिताबै। मर्दबा के कहियो मुँहो देखला नहि हम अबै। बुझा, बिना पूरा बात सुनले चलि गेलै। हम तऽ ई कहे चाहलियै भौजी के कि गांव घर के लोग सब कहै छै झुनालाल भैया बियाह कऽ लेलखिन, अखन तक तऽ हम देखबो नहि कैलियै, लेकिन हमरा नहि बुझाइए कि झुनालाल भैया शादी कैले हेतै। अच्छा छोड़, हमरा ई सबसे की लेना देना है। आहा, आब मोन हल्का बुझैया। हे बम भोलेनाथ, हे काशी के महाराज, हर हर महादेव। आब पिंड छूटल हमरा। बाप रे बा, नाको दम भऽ गेल छलौ एहि बेटीसँ। लोक सब कहै छल, हौ घंटी, बियाहल बेटीके घरमे किया बैसेने छ, कोनो बात भऽ गेलै? आब कह, ककरा कहितियै? आ कि घरवला रिचार्ज मोबाइलमे नहि करा देलकै, ताहिके कारण हमर बेटी रुसि कऽ आबि गेलैए। लोक तऽ हमरे हँसत रहल, लेकिन आब आब हम फ्री भऽ गेलहुँ। गेलै अपन सएह लग, हमहूँ चौक पर गेलहुँ, भूख लागल छल, आ चूड़ा मुरही घुघनी आ की कहै कचरी खेलहुँ। एकदमसँ आब बम बम करै छै, नींदो खूब हैत। जय भोलेनाथ। नींद कनि आबिया। आ हे हर हर महादेव। आब सुतऽ दे। हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू, तेरी गेलै सोलह सिंहरबा। सोलहो सिंगारबा? हाँ, उजर गेलै घर मोरा, कदहु दोसर बियाहबा, खोज दा दोसर छौरा, कदहु दोसर बियाहबा, खोज दा दोसर छोरा, कदना। आरो तोरी के, ई की बाजि रहल छै? की बाजि रहल छै? ऐं? ई तऽ गेल छलै सासुर आ रस्तेमे से घुरि गेलै की? ऐं, कह, एकटा जे बियाह केलहुँ तकर कर्जा बर्जा तऽ एखन तक नहि सधल हँ, आ कहै छै दोसर छौड़ासँ बियाह कऽ दै लए। कहू तऽ, छौड़ा कतहु बाजार हाटमे भेटै छै जे खरीद कऽ आनू आ बियाह कऽ दियौ, बियाह कऽ दियौ? आखिर भेलै की गै? तोँ जे कहै छी दोसर बियाह कऽ दै लए, तऽ एकटा बियाह तऽ कहिए देने छलियौ हँ। आँय, आ तोँ तऽ गेल छलही सासुर। आँय, तऽ की भेलौ जे घुमि कऽ चलि एलही? कोन सासुर, कथी के सासुर? सार रहती तब ना सासुर। हमर बजर के समर दबा को फटवा बियाह को लेलकै, दोसर मौगी के लिए ले, तो हम की करब? दोसर बियाह कऽ लेलकौ? हाँ बाबू, दोसर बियाह हाय, कऽ उठ। लेलकै। उठ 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 उठ, एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। तू देखलही? हाँ बाबू, हम देखलिए। गे, तू देखलही जे बियाह केलकै? बाबू, मगर उ झूठ नहीं बज सकैया, उ कहियो नहीं झूठ बजे। हाँ। हम कहै छियौ, फेर कहै छियौ, जे कहै छियौ से बात सुन। तू देखलही जे बियाह केलकै? हम नहीं देखलिए, पवन बउआ देखलकै, हमर सबके दियर है, उ देखलकै मौगी के अगना में सबटा बात हमरा कहलकै, कहियो नहीं झूठ बजै छै। ई पवनमा के छै? हमर दियर होते, गांव घर के का। तऽ पवनमा कहलको जे दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ। यानी तो नहीं देखलही? हम नहीं देखलिए। गाय सुन गाय, तो हमर बेटी छै, ओ जे बियाह दोसर कऽ लेने हेतै तऽ ओकरा चाँपट देख, देखी ले ले, पाहुन के, पाहुन के। मार देबे, मार देबे। गै, हमरो तामस उठि गेलै, तऽ ओकरा जे छै चाँप पर चाँप चढ़ा कऽ मारि देबै। तू चल तऽ हमरा संगे चल। चल। चल ले, हमर लाठी कतऽ? अला लाठी कम चला बुढ़बा। लाठी ला। ऐं? अल्ला, लाठी ला। अते हिम्मत, हमरा बेटी के छोड़ के दोसर बियाह कऽ लेत? दाइ चल। चला ना। चल। पर कथी चिकरै छै? चल। चल। त फैसला करिया। ई भैंसुरबा सुतल है, इएह बढ़िया मौका है। एक बोरा आलू तऽ धोइली, आब कहुना के एक बोरा आटा पा दै छी। फोफियाइ जे ई रावण जी कहाँ के दैया, के दैया। केहो नहीं के कतौ से ओते पाइ लेबै अंठा बंठा? आँय, नीक नीक लोकके तऽ काम काज नहि भेटै है, पाइ नहि मिलै है, देहारी करै है, तऽ आ एकरा कतऽ से ओते पैसा चलि अबै है? जते दे सामान स्टॉक राखि ले खरीद खरीद कऽ, केताइ केताइ थाइ थाइ के उठा कऽ धोइ अबै छी। बेसी नहीं लेबे, कहूँ नहीं उठत फेर तब तब हम की करबै का। अहिना चलैत रहलै ने, एकरा तऽ खाना पीना बनबैत रहबै तऽ अपनो खाना एकरे ओतऽ बना लेबै, अपना ओतऽ बनबहो नहि पड़तै, सबटा बचि जेतै। अपना ओतऽ जते सामान धोइ लिअ सब। सुतले चकला, ई टकला सुतले है के चप्पल गमचू कही के। आबे बाबू आबा के भाई के हाय या या हाय हाय आ हिनी आता। ई तो आई की आइए अहाँ हमरा घर कथी कर छियै? आ ई देखी त ये माँ, ये माँ गे चोरनी, गे चोरनी, गे माँ, ये गे के होई गे दे गे दे। नहीं नहीं सबटा याद याद रखलियै तरकारी बनबै ला। तरकारी बनबै ला के छै? हो बाबू तू नहीं चिन्हबा हो, हमरे गांव के एक नंबर चोरनी हो, एकरा कोई अपना अंगना घर में नहीं टपे दै छै। हम की अपना नैहरा चलि गेली, ई हमरा घर में घुसि गेल चोरी का मर्दवा का मर्दा। देखा बाबू देखा बन गबना की देखा। ई केची केची भोर हो गेलै, भोर हो गेलै ये बजर खसुआ। एकरा अगने में कैला लाल छै कसे बियाह क लेल छी को फुटा नहीं त हैं केहन बात करै छियै? हम की अहाँ हाय से बियाह हाय करब? हाय, ठीके तऽ कहै छ, ठीके कहै छ ना। आइ तो अंगना में की करै छ? एकरा किया पकड़लियै? किया अहाँ डांटै छियै? की बात छै? किया पकड़लियै? हम अइलियै न तऽ देखल जे आलू लऽ कऽ भागल जाइ छलै, आलू लऽ कऽ भागल जाइ छलै चोरा के। आ एहन चोरनी के कैला अंगना में टपे देलियै कि बल गबना बोल ने, एकरे से न तऽ तू बियाह कऽ लेली है। हमरा अपना सियाने से अहाँके से बियाह करब। हम हमरा अंगना में किया छी? उ कहलखिन खाना पीना बना दे ताहि दुआरे। खाना पीना? हम बर्तन माजै छलियै ने। हाँ। तऽ उम्हर से एलै हाँ। कनिया। हाँ। तऽ देखलकै ओकरा दया लागि गेलै, कहलकै भाईजी हमही खाना बना दै छी। तऽ हमहूँ कहलियै बना दिअ। नहि भलाइ के घरवाली। जमाना नहि छै। भलाइ के जमाना तऽ सोचने तऽ होतै। अहाँ कथी सोच लेलियै? विवाह कऽ लेलकै? चुपचाप रहू ना। ई सोचने होतै ई मौगी जे हमर स्याता कुछो कमा के नहि दे, शौक से घर पूरा नहि होइया, खाय पियला मन छुछुआइया, तऽ जाइ छलै छतर पाली के घरे आ जे मन होइ से उठा के अपना घर में धऽ ले। आइ। आँ? के देखी ना आलुए लेलको या कि और सामान सब गायब केलको ह गई। हाँ बाबू रुका, ए बाबू के पकड़ के रखने रहा तू, ही काहे छी रखा, एकरा पकड़ के तू रख, हम देखै छियै, देखै छियै हम। हाँ तो देखी ता, देखी तो। गे माय, गे माय, गे एता पर कोनो चीज दाल उल कुछो नहीं गे, आ मटर धन छले घुघनी बना के खाय ला, छोला उला कुछो नहीं। गे दैया, गे दैया, चाउर के डिब्बा त भरले छलैया। आ गे भाई की भेलो गे? हो बाबू, हो बाबू, हाय। हो जुलुम बगले चोरनिया सब जुलुम चोरा भगला। के ले गेल। हाय, अहाँ बताउ। जय कन्या, अहाँ की करै छियै? अहाँके खाना बनबै लए आनलू कि चोरी करै लए आनली से कहू? अहाँके विश्वास पर हम छोड़ि देलहुँ, पूरा घर देखा देलहुँ कतऽ की चलै छै, आ सएह काम करै छियै। की करियै? हैं? हमर सब कुछ चोरा के कतऽ धैली? अपना घर लगाउ छी, काल्हि भोर में दऽ जायब। काल्हि भोर में न। अरे तोरी के नाम घिना देलू, हाँ नाम घिना देलू। है इएह सब ज्ञान दैया घरवला, चोरी कऽ के दोसर घर से आ खाइ ले। है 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 मर्दा बा सुन, एकरा घरे जो आ सबटा सामान लेके गेलै से सब एकरा कहि लेके आतो। है जा जल्दी। बाप रे, देखै में कते सुंदर या। जाओ ना, हाँ, जाओ ना। जेबै ना, जेबै ना, छोड़। गे दैया, गे दैया, हे भगवान, हे भगवान, हम दो दिन ला की चलि गेलियै, हे मौगी तऽ हमर घर द्वार लूट के सब कुछ के लेके भागि गेलै। हे चुप चुप, सबटा तोहर गलती छौ, सबटा तोहर गलती छौ, आ तो मर्दवा के दोष दै छी। हमरा एकटा बात कह, हाँ तो देखने छली बियाह केलकै या दोसर से? हम नहीं देखने रहिए, हम नहीं देखने रहिए, हम अगना में अइबो नहीं कैलिए, हम उम्रे सुमरे दोसरा कोई के बात से चलि गेलिए हम। वएह दोसरा के बात से चलि गेलिए, दोसरा के बात से गए। एकटा बात हमेशा याद राख बौआ, दोसरा के कहला पर जे कूदबे हाँ तऽ जिंदगी नरक भऽ जेतौ, बुझली ना? ताहि लऽ कऽ आँखिसँ देखी आ कानसँ जे सुनी ताहि पर विश्वास करी। कहता ओ काज करै लए रखने छलैया आ तोरा मनमे भेलो जे बियाह कऽ लेलकै, बियाह कऽ लेलकै। ओ बजर खसा पवना हमरा कथी कहलकै अहाँके घर वाला। चलू राखू। के बाप माय, रे बाप, के पूरा माय। राशन देखो तऽ सामान बाबू, लेके देखो बच्चा तऽ तक। सब कुछ हमर डिब्बा भरले भरले सब चीज, हम सब कुछ खरीद के हमर घर ला आनि के दैया, हम रखै छी घर में। देखो तऽ, देखो तऽ सब चीज हमर भरले भरले चाउर के दैया के दे। देखो तऽ बाबू, आय चाली लेखन चाउर हमर लौकैया का। आ गे माय गे माय है। आह कनिया, एकटा बात कहिया। हाँ, हम तऽ तोरा नहि चिन्है छिया आँय, लेकिन ई सब जे काज करबह आँय, तऽ कतहु इज्जत प्रतिष्ठा रहता आँय? घरवलाके नाक कान कटि जेता। अगर कोइ मदते मांगलक, मुसीबत छलैया, तऽ मददके बदलामे घरे साफ कऽ देलहक। अगर हम सब नहि एतियै तखन तऽ घरके सबटा सामान जे होइ ओ छै बाबू, भरि गांव के लोग के कदुआ, कदीमा, घिउरा, झिगुनी सब तोड़ के लेबे, केकरो घर गांव में सुख बाप रे बाप, घर के बर्बाद कऽ देलक, बर्बाद कऽ देलक। एते विश्वास बाबू सब चीज दऽ देने छलै, बना के राखब खाना आ कथी ला किछो कऽ के राख, ओ अपन तऽ घर भरे के चक्कर में रहत। मोन तऽ करे अहाँके मुँहमे लाठी हम ठूसि दी। आँय यौ, हम हिनकर नौकर चाहे हिनकर है, बहू है, जा, से कऽ धऽ जा, कऽ जा हमरा बेटी के अंगना से। हमरा एकटा बात कहू पाहुन, आइ देखियौ, परिवारमे पति पत्नीके बीच अहिना झगड़ा झंझट होइ छै। आँय, दोख हमरा बेटियोमे छै आ दोख अहूँमे अछि। तऽ सब तीन गलती हमरे में छै। अरे हम कहाँ जते अहाँ बेटी के मोन बढ़ल ये तते ककरो नहि छै हमरा गाँव में। अरे आइ तऽ कनी कनी बात ले यौ, हम लऽ कऽ एलियै ने, हम डटलियै ने। आ अहूँके यदि कोनो तरहके बात विचार होइ छै तऽ बैस कऽ ओहि चीजके निराकरण करै छै ने। हमरा बजैतहुँ, हम बातके जा सुना जा जा, ई की बात बाजै छियै? परिवारो में हेतै कनी कनी बात ले तऽ अहाँके हम बजायब? है कनी कनी बात ले। देखू देखू, हाँ, आब जे भेलै से भऽ गेलै, बुझलियै? एकरो समझा दै छी, अहूँके समझा दै छी। एहिके बाद एहन गलती नहि करब, नहि तऽ दोसरके बात पर पाहुन उड़बै तऽ तेसर अहाँसँ फायदा उठा लेत। तऽ से नहि भेलै यौ, अहाँके बेटिए कारण नहि भेलै। अयौ, सुनू ने। से कहू। यौ, आब की? हम कहियो नहि जेबै नहिरा रुसि उसि कऽ। आब मोबाइल में डाटा रहे चाहे नहि रहे, माय गे माय, हम चलि गेली तऽ हमर सबटा चीज बर्बाद हो गेल। जाइ छी हम खाना पीना बनाए। बाबू, जो तू अब बैसा। कहू, अपने सब की देखै छियै? सब्सक्राइबर बाबू, देखलियै ने ई कहानी? देखलियै? एहि कहानीके एकेटा मतलब छै कि आँखिसँ देखलाहा, कानसँ सुनलाहा पर विश्वास करी। आ जँ कोइ कहि देलक कि कौआ कान नेने भागल जाइए, आ सीधे कौआके खिहारऽ लगबै तऽ खत्तामे जायब, खत्तामे जायब। ताहि लऽ कऽ कोनो काज करी, पहिने नीकसँ जाँच पड़ताल कऽ ली। आइ एकटा बात यौ, कोन घरमे पति पत्नीमे नहि झगड़ा होइ छै? आँय, ताहि लऽ कऽ सभ कनिआँके सेहो कहि रहल छी, जँ कोनो तरहके झगड़ा झंझट हुए तऽ आपसमे सुलह कऽ ली, एना नहि रुसि कऽ भागि जाय। अहाँ भागि जेबै, किछु दिन नहि अयबै, मतलब वास्तवमे दोसरे शादी कऽ लिअ। ताहि लऽ कऽ जे गलती हमर बेटी केलक हँ आ जे हमर जमाए केलक हँ, एहन गलती अहाँसभ नहि करब।